बूटे में खिलते अजमा के फूल, साजों में लिपटे सात सात बूटे में खिलते अजमा के फूल, साजों में लिपटे सात सात सहजा पहल के आएगी सजना, उठेगी चंदा सब दिखेगा, दिखना ऐसे सपने हजार, लाल दुपट्टा मलमल का, लाल दुपट्टा मलमल का, नचता सारा बूटे ताजे जिस्म हरा, लहरा लाल दुपट्टा मलमल का, लाल दुपट्टा मलमल का। आशीर्वाद के लिए लड़की के पापा, हाँ, हम आग्रह करबै पहले लड़का के पापा के, हम पहले आग्रह करबै लड़का के पापा के आशीर्वाद के लिए अपने मंच पर आने के लिए हम निमंत्रित करें, आग्रह करें। में खिलते अजमा के फूल, साजों में लिपटे सात सात बूटे में खिलते अजमा के फूल, साजों में लिपटे सात सात सहजा पहल के आएगी सजना, उठेगी चंदा सजनेगा, दिखना ऐसे सपने हजार, दुपट्टा मलमल का, लाल दुपट्टा मलमल का। पापा से आग्रह आशीर्वाद के लिए अपने धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। हम आशीर्वादी के कार्यक्रम प्रारंभ कर रहल छी। आ माँ अगर लड़का पक्ष के कोनो लिस्ट है तो हमरा दे, नहीं तो हम हमरा तरफ से लड़की वाला के तरफ से मात्र 2 आदमी, लड़की के नाना और लड़की के पापा, मात्र 2 आदमी तैयार हो। तो आओ हम अगला कड़ी में चल रहल छी आशीर्वादक कार्यक्रम।